यस्तो रुखमा फलेको हेर्नुमा त काँडा जस्तै रहेछ, सायद खाने कुरा होला। ससुरो त बुढो छ, त्यसलाई सताउनलाई त हो, त्यसैलाई रुखमा चढाउँछु। लरे लरे बाउ, ससुरो बाउ, सुने होइन क्या? आउनुहोस् नि बा, छिटो न छिटो। सुन्दैन पनि एकचोटिमा, कस्तो बुढो पाएको रहेछु, यस्तो नि ससुरो बा हुँदो रहेछ। ए ससुरो बा, सुने होइन क्या? बाहिर छ, छिटो आउनु नि, मलाई यो टिप दिनु। छिटा के करबा? ए भगवान, छिटा कसलाई भन्छ र? छिटा की हेतै, बोरे छै। उ त्यो रुखमा के फलेको छ, मलाई त्यो टिप दिनु। अरे बाछी दिल बहना रे। बाउलाई किन बोला? बाउछी रे। हाँ गौ बाबू, की कहै छी, की भेलो? अरे एकरा टिपै ला के मटिया तेल ढारतो। के भनेको? टिपै ला के मटिया तेल ढार? बुढो नि बुझ्दैन, त्यो टिप दिनु भनेको। हजुर किन आएको यहाँ? बाउलाई बोलाएको। अगाडि नेपाली बुझ्दैन भन्नु पर्दैन। की कहै छौ? कहै छौ कि उ कथी फरल छै, उ तोड़ि देलो चढ़ि कऽ, केना करबी? हमरे चढ़ै लए कहै छै। हँ तऽ हम की कहबो? नहि तोड़बै तऽ नहि हेतै। आब तऽ ओकरे से पूछऽ पड़लै ने हमरा। मालिक तऽ घर के वएह छी। आब तऽ हमहूँ की ढिला करब? भयो, छिटो टिप हमहूँ तऽ ओकरे तरमे पड़ल छियै, जा करै छै तहिना घुरबै छै, की करबै तहिना। हम तऽ देवी मैया तऽ वएह छी। चढ़ा छिटो ने। टिप दिनु की न। हेतै, एकटा तोड़ि देबऽ तऽ कथी भए आइ बच्चे के तोड़ा पड़तौ। हँ गौ, तोड़ल कहै छौ। एहिमे चढ़बो? ठिकै एकरा छ। तोड़बो। यो नि लिएर आयो, म यसमा लिएर जान्छु यो, ल टिप्नु अनि यसमा राख्नु। एहिमे का? अँ लड्यो, कस्तो रहेछ, राम्रोसँग चढ्नु न, कस्तो रहेछ। हजुर उता गएर बस्नु, खुब बाउको हेल्प गर्न आउँछ है घरि घरि, हेर्न सकेको छैन बुढोले काम गर्दैन, दिनभरि खान्छ बस्छ। हाँ? की कहै छै बाउ रे? जानु उता गएर बस्नु, उसैले चढेर टिप्छ। किन यस्तो गरेको किन? म बुझ्दिनँ, उता गएर बस्नु, म पिर दिन्छु म, चढ्नु छिटो। एहि पर चढ़ छ? हाँ, एहिमे चढ़ान्छ, उ तोरन्छ, हाम्रा लाके दिन्छ। हमरे सटका लगाउ चाहे छै आ बाबू। तुहे कनि ओने जान्छ नै त नखेन मार खान्छ। के बुझन्छ, हाम्रा मैथिली बोल्न नै आउँछ, हम पनि बोलन्छ, हाम्रा नै आउँछ। हम कहै छियै नहि बुझै छै मैथिली तऽ सौंसे मैथिली तखन बुझै से सब बाप बेटा खन सुनन्छ, हमरा नै नीक कहन्छ, आ ओने गए के बैठन छ, बड़ा बकवास करन्छ, मैथिली नै बोल्न आउँछ मलाई, जाऊ त। अरे बड़ा बोल्छ रे, अरे दाजु मार देलकै, मार देलकै बाबू। किन समाते फेरि? कहुना के जोर बड़ा मैथिली बोल्छ। रहने बाउ रे, एकरा दे उठा, कहुना के चढ़। उठाक हे उता भगवान, गएर बस्न भनेको रहने हम। आउँछ यता। बहु हामी बाउ होइन, तेरो मात्र बाउ उता गएर बस्छ। बाबू की चल न रे। हम चढ़ छ। बड़ा हिरो बन्न चढ्छ त्यो गाछीमे। एहिमे चढ़ छ? हाँ, कनि नीक से चढ्छ, जल्दी तोरन्छ, बड़ा आउँछ मैथिली बोल्न। अरे हमरा नै आउँछ मैथिली बोल्न, बड़ा हेप्ने छ मलाई यिन बाउ बेटा मिलेर, बड़ा हिरो बनाउँछ। ए ठेल छ बाउ रे, ठेल छ रे। जल्दी चढ। अरे ठेल छ रे। मारै छै। ठेल छ, कनिया कनिया ठेल छ। बाप के देहमे भिरन्छ त लात देखन्छ, यी लात खान्छ। आ कनिया कनिया ठेल छ न। हामी पहाडीको छोरी हो। यस मुसरा पड़ जान्छ। अगो बाबू, की भेलौ गो? रहने सकी त। छिटो चढन्छ ने। अहाँ चढ़ दिन्छ, एभ्री बेर चढ़ जान्छ। छिटो चढन्छ, टिपन्छ। हाँ, कोन तोड़ छ? ओतऽ ऊपरमे छै, वएह टिपन छ बड़का। बाबू हो। आँय? अरे बाप रे बाप, यो की न बीच में आए हौ? अरे रहन छ। माथा खराब कर बाउ रहन छ। सम्हाल कऽ गो, सम्हाल कऽ, मार देतै। तेरो मार बाप देतै, खसे काठमांडू मरतै का न रे। आदमी छियै, बुझै छी ना? अरे एकरा तोड़ देलक कहै छौ एकरा। नहीं जो गो ओते पातर पर नहीं जो बाबू हो। तोड़ देबै अरे गो। बड़ा बोल छ रे, कतना बुर्बक है रे। उता गएर पसन्द छ नि। हाँ, सब मोरन छ एकर बाप। एहो। अरे एकरे पर दिन छ। उ नै, ओ से ऊपर में छै, ओकरा तोरन छ। ई थाल में कथी करे ले गेल छ? ई ने तोड़ छ। नहीं सुधर, नहीं सुधर। हटाओ भाग। नै सुधर छै। मार देलकै। उता गएर हे बसन। भगवान, ओ तोरा हो लोग जब हम मार देलकै हो। यसको बाप मरन छ, हमरा तरकारी नै खान दिन्छ। बाबू मार कटहर देलकै। तोरे बिना झरी आने छ रे गाछीबाट। 200। चलो हमारा मार देते बाबू को दुआ टाका। अरे मर गेलै। करबी को दूटा नदी भोगे पेर पड़तो। त्यतिकै ओर्लिएर आइछ रे। तेरे कोन काठमाडौँ वाली कन्या लावला ने? एकटा हमरा तोरेर नै दिन्छ, हम त जान्छ मरन छ दुइटै बाप बेटा। बाबू। बेलुका आउँछ भात खान त हामी तिमीहरूलाई राखले। देखान्छ। देखला, कहै छियै ने, हम नहि जानैत रहियै एहन होतै। हम कथी बाउ, करी? हमरा बस के बात नहीं छौ, मर गेलौ। कहू बा। अरे लेने चल डॉक्टर। चल। पकड़ पकड़ भरि पाँच। ई काठमांडू के कनिया तऽ ओहिने होइ छै, की करबी? देखै छी ने बाबू हो, मारि देलक बुढ़वा के, मारि देलक। देख, तार टूटि गेल। अब 1 लाख के 2 लाख खर्चा होते हो। चल रे। चलो चलो, जल्दी चल। काटनु न।